एको के नहीं छोड़बो लऽ कऽ जेबो एकरा सब खून पी जेबो आइ हम जिंदा नहीं रह देबो हम अपन साथ लऽ जेबो हमर जोड़ी छियै ई हम सहेली बनेबो नहीं छोड़बो नहीं छोड़बो नहीं छोड़बो नहीं छोड़बो नहीं छोड़बो काज में कते नहीं परेशानी छोड़बो भऽ जाइ है नहीं छोड़बो हालत खराब भऽ जाइ है तैयो नहि छोड़ैत रहै कहैत रहै छै सवेरे सकाल छुट्टी दऽ दिअ नहीं छोड़बो नहीं छोड़बो एकर खून पी जेबो ई हमर सहेली छौ हम नहीं छोड़बो आ एकरा मार के लऽ जेबो आ नहीं एकरा की भऽ गेलै ए! नहीं छोड़बो नहीं छोड़बो ललमुनिया? नहीं छोड़बो आइ। ललमुनिया? आ, हम ललमुनिया छियै ये की भऽ गेलै तोरा के ललमुनिया के बहिना छियै हम नहीं छोड़बो ये की भऽ गेलै तोरा ई ललमुनिया के बहिना छियै हम अकेले गाछी बिरछी भटकै छी हम दुनू बहिना रहब साथे गे तू बता भऽ गेलै हँ नहीं छोड़बो अरे नहीं छोड़बो ये तू के छीही हम के छियै हम के छियै हम के नहीं छियै बताइयो बताइयो हम ललमुनिया के के छियै नहीं छोड़बो नहीं छोड़बो गे तू कथी लए एकरा धऽ लेलही तू बजबे तू बजबे तू बजबे हम खाली खूने पिए छियै एकरा छोड़ दी ना एकरा छोड़ देबै ई हमर जन्म के बचपन के संगे छियै सहेली छी हम केना छोड़बै तू किया एकरा से बियाह करही किया तू एकरा से लड़ही हम नहीं छोड़बै बुझाए हमरा ओझा के बजाबे पड़तै आ बिना ओझा से ई सोझा होबो नहीं करतै जाइ छी हम ओझा के बजेने आबै छी रुक तोहर उपाय हम जानै छियौ लाइट के भूत बात से नहीं माने है रुक हम बजेने आबै छी ओझा के हो जा हो जा नहीं छोड़बो और हम तोरा लऽ कऽ जेबो एक संगे स्कूल में पढ़े ला जाइए बकरी चरबै ला जाइ छलियै तोर माय दै छलो ने टिफिन में खाइ ला तऽ संगे दुनू बहिना खाइ छली हम नहि छोड़बो तोरा अकेले हम रहै छी हे बुआ हाँ बाबा एगो भजन सुना हाँ सुना जल्दी देख ले छियै कौन ई देह पर छौ राख एकरा एगो भजन सुना एका मोरी तुलसी जाला साजले सावरी के मालिनी आया रो डाले लाना। मालिनिया चौरी गोदी के बाला का बाना के हरी गेले तौना मालिनिया चौरी गोदी के बाला का बाना के हरी गेले तौना पूरा में दिशा से कालाल मालिनिया चौरी पाछी में दिशा से लागे हरी गेले तौना मालिनिया चौरी गोदी के बाला का बाना के भोग जले तौना मालिनिया चौरी गोदी के बाला का बाना के भोग जले तौना मालिनिया चौरी गोदी के बाला का बाना के भोग जले हाय बोल जय गंगा आप देखे छियो के छौ तुरंत में अच्छा थे तौला देखियो बाबा देखियो कहाँ धरल अच्छा भैया है बड़ा भयंकर देने छौ। कोनो कुमारि लड़की जे छै एकरा देह पर आयल छै। हाँ बाबा, कहले जब सहेली छियै क। हाँ, ए, झाइल बजा, झाइल बजा, 10 मिनट में ठीक हेतौ। नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। हे बाबा, हम आमे के गाछ पर रहै छी। आलूआ ना खेला बेबी, सुथानी ना खेला गे, सुथानी ना खेला गे, घर घुसनी देवी, सुता खेला बसिया बात गे, घर घुसनी देवी। हे, बोल दे। खेला। हे, बोल दे खाली। हे, बोल महाकाल। हे, जबी की नहीं, जबी की नहीं। हमर सहेली छियै। सहेली छियौ तऽ आब तोरा हम बंद करबौ। तू हमरा बंद कर लेबौ, नहीं तऽ चलि तू जो। हमरा बंद कर। हाँ, बंद करबौ, चलि चलि जो। तू हमरा बंद कर। हाँ, बंद करबौ। ए, किस सुनो, किस सुनो। आलूआ ना खेला देवी, सुथानी ना खेला गे, सुथानी ना खेला गे, घर घुसनी देवी, सुता खेला बसिया भात गे, घर घुसनी देवी, सुता खेला बसिया भात गे, घर घुसनी देवी, सुता खेला बसिया भात गे, घर घुसनी देवी। ओझा से देखे ले तू ता जोगिन से देखे लगे, जोगिन से देखे लगे, घर घुसनी देवी, तोरा ओझा कर लागे, घर घुसनी देवी। ओए! आब जबी की नहीं। ओए, आब जेबो, आब जेबो। जल्दी जा, जल्दी जा। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, डांट तोड़ देलक। अरे बाप रे। सहेली साला। ए, डांट तोड़ देलक। अरे बाप अरे रे। की भेल यौ ओझा जी यौ? अरे। अरे अहाँ ओझा छी कि ओझा की झड़ छी? अरे चुप रहू ना। हैं, कोनो हेरे गहरे छै पेपर कुमार छौड़ी छै ने, बड़ी जबरदस्त छै। बियाह रहते तेते जबरदस्त नहीं रहते रे। बाप, डर तोड़ देलक। उठू, उठू। अरे बाप, उठाओ ने। अरे अरे बाप रे, अरे बाप रे, एहन भूत झाड़ा तुम। नहीं छोड़बो। अरे वाह। नहीं छोड़बो। हमरा उठे नहीं जाए। इमलिए गाछ पर रहै छी। यौ ठीक कऽ दियौ ने जल्दी। ए, की कर, की कऽ दिया? ए, क्या सुंदर सोहारी आ बैगन का झोर खा के एलो। आब जाइ छी हम फोटो स्टेट करबै लए। कैला यौ, की भेल यौ? हमरा डाँट टूटि गेल, डाँट टूटि गेल। आब हम नहि झाड़ फूक करब। है तऽ के देखते हमर कनिया के भूत छोड़ा नहीं, दिया? आब हमरा बसल बात नहीं है। अरे वाह। ओझा छी कि अहाँ ओझा के झड़ छी? अरे कथी, हमरा पहिले डाँट बचबा दिया। देखियौ, ओझो भागि गेलै, तते जबरदस्त भूत है जे छोड़बो नहि केलकै। चल ललमुनिया, चल जल्दी यहाँ से भाग। सुनू ना ये, सुन ना, अहाँके हम हाथ जोड़ै छी, पैर पकड़ै छी, हमर कनिया के छोड़ि दिअ। दर दुनिया में एकेटा हमर कनिया एकलौती है। नहि छोड़बो। छी तखनी से तोहर कनिया किया जाइ छौ बगीचा में? आम के पेड़ लगन हम रहै छी, ओतऽ जाकऽ झाड़ा फिर दै छौ, तऽ हम धरबे करबो। सुन ना। हाँ। सुन ना, एहन बात है तऽ आब नहि जेतै बाड़ी झाड़ी में, हम घर में शौचालय बना लेबै। घर में शौचालय बना लेबही तब तोहर कनिया के नहीं धरबो, नहीं जेतौ। आ जे जे शौचालय नहीं बनेतै, हम वही आम गाछी में रहै छियै, ओही इमली के पेड़ पर रहै छियै, हम सुन ना। धऽ कऽ खून पीबे करबो। सुन ना, सुन ना, हम कान पकड़ै छी, हाथ जोड़ै छी, हमर कनिया के छोड़ि दिअ। आ शौचालय के बात रहि गेलै तऽ हम बना लेबै शौचालय। बना लेबही? हाँ, बना लेबै, छोड़ि दियौ हमर कनिया के। ठीक छै। दर दुनिया में एकटा हमर रह कनिया। ललमुनिया। दर दुनिया में एकटा कनिया हमर है। ये ललमुनिया, उठू ना। उठू। एतऽ किया बैठल छी? की भेल? की भेलै नहि, की भेलै से मत पूछू, दिमाग अहाँ खराब केने छी। बाबूजी एथिन। दुपट्टा हमर की भऽ गेलै? दुपट्टा कहाँ भेलै जाउ है ना जानबै आँय? कहाँ छै ये? कथी लए अहाँ जाइ छियै बाहर भीतरी कर निकास बारी करे लए? ओ तऽ हम 6 बजे शाममे गेल रहियै। 6 बजे शाममे गेल छलै तऽ उहे धऽ लेल छल अहाँके चुड़ैल। गे माय, गे माय, अहाँ की कहै छी? हमरा डर लागैया। डर लगे तऽ उहे दुआरे अहाँके कहै छी कि नहि जा बाड़ी झाड़ी साँझ के। तऽ सुनू ने, तऽ हम कतऽ जेबै? कतऽ जेबै? हम घरमे शौचालय बना दै छी, घरेमे निकास बारी करब, बाहर कथी लए जायब? ठीक अरे छै। घरमे शौचालय बना देब तऽ घरके इज्जत घरेमे रहत, आ प्लस साँप बिच्छू भूत प्रेत ई सबके डर नहि रहत। ठीक है, हमरा कहलियै अहाँ तऽ जेहन बात कहलियै, हमरा डर लागल। ठीक है, हम छी ने साथमे, चलू। कतऽ जाइ छियै? चलू ने। देख लेलियै सब्सक्राइबर बंधु, ताहि दुआरे कहै है कि महिला सबके, अपन माता बहिन सबके घरमे शौचालय बना दियौ, ताकि घरके इज्जत घरेमे रहै। देखियौ, हमर कनिया गेलै बाहर निकासबारी करै ला साँझ पहर, आ देखियौ ओकरा भूत धऽ लेलकै। तऽ सबके जड़ि एकेटा है बुझियौ, साँप होय, बिच्छू होय, कुत्ता होय, बिलाइ होय, चोर होय, चुहार होय, आवारा होय, ई सबके जड़ि एकेटा शौचालय है। अगर अपना अपना घरमे शौचालय बना लेबै तऽ सब चीजसँ अहाँ मुक्त रहो जेबै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अपना अपना घरमे शौचालय बनाउ आओर स्वच्छ भारत बनाउ, सुन्दर भारत बनाउ। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।